अच्छा एगो बात कहू। कथी? कनी ढोढ़ी उघारि दितियै। हाँ ई कोन बात? पिया जी के नगरिया हम न जेबै गे दैया गे, हम नहीं जेबै गे दैया, हमर देवर मारे नजरिया, हम नहीं जेबै गे दैया गे, हमर देवर मारे नजरिया, हम नहीं जेबै गे दैया। या फोफी दाई ये, या फोफी दाई, देखी त कहाँ चलि गेलै। बाप रे बाप, भरि चौरी बौआइते बौआइते हम तंग हो गेल छी। ई बकरी लऽ कऽ कोन गाछ चलि जाइ, कोन खेत ओरी जे कोई पते नहि चले। हे तू सब भरि पेट चढ़ता उतर के खाना तोड़े छी घर पे जे खिएबो से। या फोफी दाई, भौजी देखी त कहाँ कहाँ खजली यार। बाप रे मुंह दुखा गेल हमरा बोलबैत बोलबैत। की बात कला जा अहाँ के पता है के बकरी चरबाइ छै कखन? चलू चलू घरे चलू, घरे चलू। हां से किया? अहाँ के लड़का वाला देखे आबै छै हमरा? हां बाबूजी हमरा भी अचानक कहलकै लड़का वाला हमरा देखब। हां बुझ केन बात कर जा हम बियाह सिया नहीं करबै। देखी त बियाह नहीं करबै दाई त सब दिन यहाँ रहबै। शादी बियाह क देन त अहाँ अपना ससुराल चल जाय। बुझ हम नहीं जेबै। देखी त गदे फिर बकरी के चरतै? बकरी हम केकरो कहि दै छी ना देखतै। उ जब ले चाची की नहीं गेलै ओ त हमरे हमरे बैठल। हां त कहि दै छी चलू ना। अहले सब दऽ दियौ। या चाची ये कनका बकरी देखैत रहबै, आबै छी कनका घरे सारा काम छै। हम फिर तुरंत भाग के चल आयो। चलो बाप रे बाप, लड़का वाला देखो आबे। जाई छी लड़की देखैला सुबे रे सुबे, जाई छी लड़की देखैला सुबे रे सुबे, सुबे बोलू काकी सुबे बोलू दाई माई सुबे रे सुबे, हेतै बेटा के बियाहबा सुबे सुबे, हेतै बेटा के बियाहबा सुबे सुबे। बौआ झूना लाल। हाँ बाबू। कहलियो तोरा खातिर लड़की देखा जा रहल छियै, जे भी कुछ पूछता ओतुका लोग। हाँ। फटाक फटाक जवाब दऽ दिहो की। ए हो बाबू तुरंत खड़ाखड़ में जवाब दो। हाँ। ओमे पीछे नहीं हटबे बाबू। ढोराईपुर में हमरा भाँज लागल कि बहुत सुंदर ढोराई बाबू के लड़की छै, ओतै जा रहल छै अपना दुनू गोटा। तऽ ताहि दुआरे हाँ। अगर बात विचार बनि जेतै तऽ चाहै छियै इएह लगन में तोरा बियाह कऽ कऽ अपन फ्री भऽ जाय। बाबू हाँ जेना हम पूछबै ने ओकरा से बचबै ने? हाँ रौ, तोरो जे पूछबाके हेतौ से पूछि सकै छै के। सामना सामनी बतियेबै ने ओकरा से? हाँ सामना सामनी तोरो कहबो बतियाइ ले भाई, ताहि दुआरे ने तोरा लऽ जाइ छियौ संगे। हाँ। कि बाद में तू हमरा अथी नहीं करिहा, अबजस नहीं जोड़िहा से बाबू तू केहन लड़की खोज के कऽ देलक। बाबू पढ़ितो छै? आय पढ़लो छै? हाँ रौ, कहना पढ़ल लिखल छै लड़की, ताहि दुआरे बढ़िया जकाँ जे भी बात पूछतौ ओहि बात के फटाक फटाक जवाब दऽ दिहक। ई नहि हिचकिचाइ लगिहे, गोंगा चोंगा नहीं बनय ओहिमे लगिहे। हम गोंगा चोंगा बनबै। हमरा दैया के हेतै घर देखी देखैला सजन माए तैये। दूर जाओ, अहाँ कते पोतने छी देखी त पाउडर मुंह में। नीके त लगै छै, अपना त तैयार करै छी। अहाँ खूब सुंदर लगबै तबे ने लड़का वाला देखते कहते लड़की बड़ा नीमन छै। अगर हुनका पसंद आबे कहत त एने पसंद आबि जेबै, जरूरी नहीं मेकअप अहाँ बेसी अथी नहि करलाउ। ये छटकी। हां ये दीदी। हां नीक जकाँ दाई के तैयार क दियौ। किया कि दाई के पसंद जे क लेतै लड़का त हम अपन पाहुन साथे होली खेलबै एहि बेर में। हां अभी भेलै नै बियाह, अहाँ होली खेल ना लियो, अभी खेल लियो हां दिवाली मना लियो। हां भाई अहाँ एना किया बजै छियै? आँय अरे लड़का वाला आइते त पसंद करबे करते हमरा दाई के। हमर दाई कोन खराब है, तो चांद के परी है तो किया नहीं पसंद करता है? और के त मन में है कि आइए बियाह के काया भगा दे, भारी लगै छै ना। नहीं नहीं अब बाप रे भाई तो अतै रहते नहीं बियाह करते। आ ओहा से की झूठो जे कहैया, अब बियाह भ जेतै त से लंग जेतै त भौजाई सबके भूलिए जेतै। त हां बाबूजी बुझत बुझत ये तैयार करिए दाई के। हां दाई तैयार है। बुझ भीन सब से तैयारी में लागल छियै का? घर में कम काम कम काज रहै है। आ दाई बकरी चरा के अइलै है। कुटुम जे घई ने से घरी। आ बौआ आ, यहाँ आंगन भेलै। यहाँ ढोराई बाबू छियै। हां सरकार राम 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 राम। आउ बैस बाबू। ई के छै? ससुर लग तो गोर लागना। ससुर लग बैस बैस गोर लागै छी बाबूजी। खुशी रहू खुशी रहू खुशी रहू। बैस बौआ बैसू कुर्सी पर बैसा बैसू। आइयो कहलो ओनिये गोर लागबै, हमरा नहीं गोर लागबै। अहाँ के लगबै? अरे हम इनकर बड़की पुतौ छियै। ओ बड़की पुतौ। बड़की के तोहर सरहोजनी लगतो गोर लागि गोर लागै। अच्छा अच्छा खुश रहो खुश रहो खुश रहो, हमर आशीर्वाद अहाँ के साथ है। बैसू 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 बैस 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 बैस। कहलौ ढोराय बाबू। हां समय नहीं होते लगैयो, जल्दी सन हमरा लड़की देखाओ आ सोझे हमरा फ्री करू। यौ सरकार अखनी त एबे केलो हन, पहिले जाय पानी पीऊ चाय पीऊ तकर बाद लड़की ना देखा। नहीं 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 नहीं, पहिले लड़की देखब तकर बाद कोनो चीज। दीदी आ गेले लड़का ये। हां ये आबि गेले, देखियो ना। ददैया कोन है लड़का ये? ये हमरा त पता नहीं चले कोन लड़का है कोन ओकर बाप। ये दुनू त एक नकर बाबू बुझाय छै कोनो लड़का के। कोन है लड़का? हाय हाय, अहाँ सब के देखाई नहीं दैया जे के लड़का छै के लड़का के बाप छै। ये दीदी ई त फपी दाई के भरो डार न होता ये। हां ओहे त हम सोचे छियै केना छोटका छोटका डेढ़ फुटवा सब। आइलन बाबूजी इना चिंता। अरे की भेल की भेल? देखिन त फूफी दाई के त सुंदर है यार, हाँ। देखे में केते निमन है। आ ही इतना टाके लड़का खोज देलखिन, एको सूट खाइ छै ओकरा ले। पूरा के जोड़ी निक लागतै। अरे ओकरा भूटमा नहीं समझियो आ कनी गो के, उ गांव के जे है एक नंबर के ठेठी जिम्मेदार है का। हां एकरा सबके कम से कम जे है 14-14 बीघा जमीन है, हैं आ घर दुआर पर गहूम के बोरा धान के बोरा मकई के बोरा पूरा जकल रहे का। जमींदार बुझियो जमींदार। त ओहे पर लोभा गेलखिन। हैं कम से कम लड़का निक रहते रह, सुंदर रहते रह देखे में, नाम उठा के 2 फीट के एको रति ने निक लगते फोफी के साथे जोड़ी। हाय आय बुझै छियै एकरा बारे में, आय बुझै छियै का? ये दीदी जा दे कुछ अपना जनता अपना बेटी के नी घर बर खोज देलियै। यो ढोराय बाबू यो कथि में विलम्ब छै यो? अरे कुछो के नै विलम्ब, कुछो के नै। बाबू किया लेट लागे छै? आय कनिया, अरे किया लेट लागे है? पहिले पहिले चाय पान के व्यवस्था मिले चैन के नाम जाबे अखुनका आदमी लोग सुनै छै त मन अति ललचा। हाय दस फर कहां से पानी देबै, पानी दिया ना कुटुंब सब। अरे उ सब का छोड़ू का। अच्छा ठीक। अरे सबसे पहले हमरा लड़की देखा दिया, लड़की पसंद भ जेतै छेका छेकी भ जेतै बस भ गेलै क्लियर, रिश्ता फाइनल भ जाय। अरे उहो होते उहो होते। अरे कनिया। हां बाबूजी दाइयो के तैयार क के लाबू जल्दी लाओ। हां ए दाइ जे जब कुछ इतना निक सन के बोलबे समझलिया? ठीक छै। हां बाप दादा के नाम बढ़िया से बतबो। ठीक छै। हमरा बढ़िया बुझियो कोनो तरह के दिक्कत नहीं है का। अरे उहा है पढ़ल है लिखल है, यहाँ के सिलाई कटाई सब चीज जो नहीं है। तहन त बढ़िया बात है। गोर लग गोर लग निके रहो खुशी रह खुशी रह खुशी रह। बाप ये छै आ त बैठ। हां बौआ खाली बैठ बैठ। बढ़िया से देखी बढ़िया से जे कुछ पूछबा के पूछ लिया। हां पूछबै ने कना रे बौआ। हां आता बैठ आता बैठ। अरे ले देख ले पूरा शरीर के देख लेबै। हां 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 देखैत रहिया बढ़िया से। पैर त ना छै नै छै पूछबा के हेतौ से विकलांग छै कि छै से नै अथी देख। हां सब किछ क सकै। ढोराय बाबू। हां कहू। कहलू की चलू अपना सब बाहरे चलै छी। अरे हम की पूछ सकै छियै लड़की से? अरे बेटा के अहिया दुआर त हम संग में लेलिए कि देखियो अब उ समय जुग नहीं रहलै। हाँ। जे गार्जियन जाके अपने से बेटा विवाह बेटा के चाहे बेटी के रिश्ता फाइनल करते हैं। अब तो बाल बच्चा अपना मन मर्जी भ गेलै। किया त रखतै हमर बेटा जिंदगी भरि खेबा खर्चा जोड़तै ई बियाह करतै ई त हमरा ओहिमे की लेना देना। कोनो तरह के बात भ जेतै त कहतै काल्हि भेने बाबू तू यहाँ केलह, ताहि दुआरे हम एहि बीच में पड़िए लेने से त सहिए कहै छै का। लेकिन पहिले के समय में बड़े बुजुर्ग कोनो रिश्ता करै छलै का, लेकिन आब उ समय नहीं रहलै। चल चलो वहां से घूम के आबै। हां जे भी बात कहने चलियो रास्ता में पूरा बात पूछ लिया। पूरा पूछ लेबे बाबू, तैमे पूरा पूछ लेबे। हां हम बाहर छिया। ठीक छै। कोनो तरह के दिक्कत हेतै हाथ पारिया। चलो चलो कन देख लियो खेत पथार बाड़ी। रहि गेलै लेन देन वाला बात एकांत में अपना सब कऽ। दाइ ए भौजी की इहा लड़का छै? हां इहा लड़का छै। देखै कते सुंदर गुलाब लेखन खिलै छै। गे my गे my ई त एक नंबर के नंगुर जकाँ लगै। ई की बाजै छै नंगुर के? नहीं नहीं बस मजाक के लिए हन। के अपने के बाबूजी छलखिन? हां ई बाबूजी छले। एक नंबर छी बाप बेटा के जोड़ी बड़ नीक य। देखियो हमरा सब के ने खानदानीये में अना होइते गेलै। मतलब हमर खानदानीये छल तना पर दादा तना बहिन के बाबू के परदादा। अच्छा ते दुआरे अहुँ बेटा के छियै? हां हां भौजी। हां दुल्हा बेटा के होते मतलब धियो पुता बेटा न होते किया? दुर्जा अहाँ एत टाके छै त धिया पुता नमहर नमहर होते कोन अथी जे ई की बाजै छी अहाँ? लोग छोट रहै छै त छोटे होइ छै। अच्छा सोफी दाइ ताले अहाँ दुनू गोटन गप करू आ ताले हम सब चाय पानी के व्यवस्था करै छी। अकेले? हम अकेले नहीं तो हम यहाँ पर अभी तो पाहुन शर्माए थे। नहीं भौजी रहू ना देखै छ। चलिए दीदी चलू अपना सब चाय नाश्ता के व्यवस्था करू। अपने नाम की हो गेलै? फोफी कुमारी। फोफी कुमारी जी। ई पढ़ाई करते हैं? नहीं बकरी चरबै छियै, मतलब पढ़ाई खत्म कऽ। बकरी चरबै छियै? अकेले रहै छियै कि और साथी सब रहै? अरे बकरी चलावे चलावे में भला अकेले मन लगता है? ओए में त कम से कम 8 10 को रहै छियै। ओए में 2 4 गो लड़का 2 4 गो लड़की बड़ मन लगै। सही बात कहै छियै। गाछी में झूला बना के खेला में, पतझड़ खेला में, चोरा लुकी खेला में बड़ मन लगैत तहन रहै। तऽ अहाँ तऽ बड खेलल छियै। एकदम, ओए में कोई कमी नहीं छै। ई और ई बात ये ककरो से टरमो छै? मतलब अरे हप गप तो बहुते कैसे करै छी, एमे कोन बात है? हैं, कखनो भी जाइ छी त लड़के सबके साथ जाइ छी बकरी चरबा। हां, एमे कोन बात है? अच्छा, डोको सब गोजिला जाइ छियै? टोका सब? हाँ? वहाँ सब, हाँ जाइ छी गोजाया। अकेले जाइ छियै कि और रहैया साथे? अरे और भी लोग रहै छै ने, कहै छी ने। लड़को सब रहै छै? हाँ, लड़को रहै छै। ए तहन तऽ अहाँ तऽ बहिन के बड खेलैत हेबै, बिछैत हेबै, कुदैत कुदैत। हाँ, और नहीं तो भी जब बारिश होइत रहे ने त बारिश के जब होइत रहे है, लड़का हाँ। लड़की सबके साथ में रहै छी, बड मन लगैत रहे भीगा में। तहन तऽ मतलब कि अहाँ रील बनबैत हेबै मोबाइल के? बहुत रील रील बना के दिल दऽ देले, मतलब दऽ देलियै। सही बात कहै छियै, हम रील बनबै छियै दोसर हाँ। पर दिल दऽ दे हेबै पर। देखियौ अखुनका युग में होइ छै की? 100 गो में से 90 गो के टाका रहै छै। टाका? हाँ। आब रहलै बीच में लेन देन के बात। अरे लेन देन में की रहलै? हाँ। अहाँ रोड साइड में 3 काठा खेती दऽ दिअ हमरा, बुझलहुँ? हाँ। 3 काठा आ एगो गाभिन पारी अहाँ दऽ दियौ। हाँ हाँ। आ 8 सीटर वाला टेम्पू हमरा दऽ दियौ, बस भऽ गेलै। बुझि और गेलहुँ। कुछो नहीं बेसी हम नहीं देखियौ, नहीं मोटरसाइकिल लेलहुँ, नहीं बोलेरो लेलहुँ, नहीं स्कॉर्पियो लेलहुँ। 8 सीटर वाला एगो टेम्पूए टा लेलहुँ। यौ तऽ 8 सीटर वाला टेम्पू किया मांगि रहल छियै? अरे एहि दुआरे मांगि रहल छी कि देखियौ ओकरा जे भाड़ा पर लगा देबै तऽ भाड़ा जे कमा कमा के एतै ओ पाइ तऽ अहाँके बेटिए के हाथ में जायत। से तऽ सहिए कहै छियै। ओहिसे कनि तो जिंदगी ओकर सबके नीक हेतै। आ उ जे जमीन अहाँ मांगै छियै हाँ। तऽ ओहि जमीन में जे अहाँ अगते अल्लू कऽ सकै छी। या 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 या। वएह अल्लू के पाँति में जे है अहाँ जे मकई रोपि दियौ। एकदम एकदम। आ मकई जे कटि जेतै तऽ लगले ओहिमे कोबी रोपि दियौ। भऽ गेलै भऽ गेलै, आब जे उपजाबै के हेतै हम उपजा लेबै। 3 4 गो फसल तऽ बुझियौ जे अहाँके धधरा के भऽ जायत ओहि खेत में। आइ हम दिनो लैये के आयल छलहुँ, 22 तारीख के दिन बनल हन। 22 तारीख के? हाँ, तऽ चलू। 20 के मटको और आ 22 के बिया। बात ठीक डन रहतै? कऽ दियौ। एकदम डन कऽ भऽ दियौ। गेलै फाइनल। चलू चलू लगन लगन बट्टी कऽ आयल। लगन बट्टी करू। रोको। चल। लगन बट्टी कऽ लिअ। दोसर हाथ नहि भिड़े देबै। नहि यौ सरकार, किया भिड़े देबै? हाँ। चलू रुकू रुकू रुकू। खींचो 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 हाँ। खींचो खींचो खींचो। पावर देखियो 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 पावर। बस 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 भऽ गेल? भऽ गेलै। आब समधि मिलन दुनू आदमी कऽ लिअ। समधि मिलान। हाँ हाँ हाँ। समधि मिलान। आ लिअ। आओ, उठो उठो। साहेब बन साहेब साहेब बन साहेब साहेब बन साहेब साहेब बन साहेब बन चल। हाँ। साहेब साहेब बन गई, साहेब बन गई। चलो चलो बात फाइनल भऽ गेलै। एगो बात पूछू? की पूछू? जेना मटकोर सब होइ छै, हाँ, सेहो में जाइ छियै? हाँ जाइ छियै। अरे डीजे बजैत रहै ओहिमे नचै में बड़ा ही मजा आबैत रहै छै। मजा तऽ आबैत रहै छै, जेना जनरेटर के लाइन कटि जेतै हाँ। तब की हेतै? तब की होइ छै, तैयो कुदैत रहै छै धड़ तब धड़ तऽ टरम ने भऽ जाइ छै लड़का से। अरे लड़को के झुंड सब कुदैत रहै छै, हमहूँ सब कुदैत रहै छियै, एहिमे कोन बात छै? हैं? ओहिसे तब लोक सब नाच तऽ सब करते ने, शादी ब्याह में तऽ सब नचे, सब खुश रहे। खुश के बात नहि छै, जहाँ लाइन कटलै हाँ। तहने लोक चलि जाइ छै कतौ लऽ के लड़का साथ। अहाँ जाइ छी कि नहि जाइ छी? ई कोन बात भेलै? केना ने कोनो बात भेलै? देखो ये ये आलतू फालतू बात हमरा से नहीं पूछू। जेना भेलै बकरिए चरबऽ जाइत हेबै हाँ। तऽ ओहो में तऽ तनाहिते बैसैत हेबै, गप करैत हेबै, हाँ ही करैत हेबै कि नहि करैत हेबै? हाँ हंसी मजाक होइ छै, एक जगह रहै छै, एकर मतलब ई नहि कि मतलब गलते छै। तऽ ओहिसे लोक की बुझतै, फ्रॉड छै। आ देखियो वैसे भी बकरी हाँ। तऽ हम कुमार में चलाबै छलियै, आ शादी के बाद तऽ बकरी चरेबै ने। हाँ? तऽ डोको गोजर जाइ छलै तऽ तनाहिते ओकरो साथे लड़के साथे। हाँ, अगर हमरा बुते नहि होइ छलै तऽ लड़को सब अथी कर दै छलै। तो इनके गाँव में अहाँ तऽ बहुत अथी छियै फ्रॉड। अथी छी। अरे एहिमे गाँव फ्रॉड में के के कोन हवा बात ये केना नहि ये? डोका बेचै छलै, बकरी चरबै छलै, सब कुछ करै छै, एकर मतलब थोड़े ने कि हम गलत छियै। अरे हर लड़की एक तरह नहि होइ छै। केना मानै छै हम एक लेखे मानबै कि नहि मानबै? देखो। अच्छा एगो बात कहू? कथी? कनी ढोरही उघारि दितियै। हाँ ई कोन बात? देखियौ ई की बात भेलै, जेना ढोरही देखबै खोकस देखबै ने छै। खोखस? हाँ। अरे पागल टागल भऽ गेलै, सुने कोने की एक लड़का माथा क्या? खराब है यहाँ के, हैं? कनको दिमाग या कि हम नहीं? रखेंगे अरे आपको। कुमार वाला लड़की के भला खोखस होता है, खोखस होता है, हैं? हम रखेंगे। ये बोले के के बात पूछे है क्या? कौन पूछ रहा है? पूछने जाए, हम बर्दाश्त करे जाए, कोई लड़का सबके साथ टोला में नाचने जाती तो लाइन करता है, ऐसे करता है, से सब कोई है क्या? कहे तो रात में नाचे। सरवा नहीं तर की सब तू पूछ देलही त पूछ नै देबे बाबू। भैया त पूरा बात डन क के आयल छलिए, फाइनल क के लेन देन के बात क के आयल छलिए। आ तू इहे सब पूछे ला आयल छलही, इहे सब पूछे ला आइरो बोल भाई नाव गाँव पूछबाक चाही ने तोरा रौ, ये सब के कहल को पूछे एना में त मारे खेबी ना। लोग सब पूछे छे कुनका चौड़ा मारे से। अरे ते त भाई सरवा तोहर बियाह ते त बियाह नहीं हुई एकदम अपनो मार खेलक हमरो मार खेलक। देखिए तो ये सब्सक्राइबर बाबू आहे सब कहियो तो हैं केहन हमर बेटा को बात रहे हैं की दुन कहाँ जाके पूछ देलकै लड़की से। आ देखियो आ त बनल बात आ से बिगाड़ देलक हमर बेटा हैं, अपनो मार खेलक हमरो मार खिया देलक। यो सरकार कतौ देखा सुनी में जाइ छी कतौ घटकैती में जाइ छी तो एहन कोनो बात नहीं पूछियो जैसे लड़की वाला के मन में दुख भ जाए। अरे एहन बात पूछियो कि टप टप जवाबो दऽ देत आ बातो बनि जायत हैं। आ एहन गलत पलत सवाल सब पूछबै तहन तऽ मारे नहीं खेबै यौ, जेनाकि हम दुनू बाप बेटा मारि खेलियै। एहन काम कखनो नहीं करब जेहन गलती हमर बेटा केलक।